एहि बरखक नवरात्रा सोमदिन सँ आरंभ भेल अछि। नवरात्राक पहिल दिन घटस्थापना होइत अछि। एहि दिन विधिपूर्वक घर में कलश स्थापना कऽ कऽ वही ऊपर शक्ति स्वरूपा दुर्गा के पूजा आराधना करबाक भेला पर एहि दिन के घटस्थापना करैत अछि। तराई मधेश के विभिन्न स्थान में सोम के कलश यात्रा सेहो निकालल गेल अछि। विभिन्न मंदिर सँ निकलल कलश यात्रा में सहभागी भक्तजन सब लग में रहल जलाशय में पहुंच कऽ जल भरि कऽ मंदिर में प्रतिस्थापन करैत छथि। एहि दिन स्थापना केने पूर्ण कलश के जल अभिषेक कऽ विजयादशमी के दिन में दुर्गा देवी के प्रसाद ग्रहण कयल जाइत अछि। महाकाली शक्ति के प्रतीक महालक्ष्मी, धन धान्य, ऐश्वर्यक प्रतीक आ महासरस्वती के विद्या आ बुद्धि के प्रतीक के रूप में पूजा आराधना करबाक वैदिक काल सँ परंपरा रहल अछि। दुर्गा आसुरी प्रवृत्ति के प्रतीक के रूप में रहल चंडमुंड, शुंभ, निशुंभ आ रक्तबीज लगायतक राक्षस के बद्ध कर लेने 9टा रूप के दुर्गा पक्ष के अवसर में विशेष पूजा कयल जाइत अछि। ई आराधना केला पर वर्ष भरि गलत प्रवृत्ति विरुद्ध लड़बाक शक्ति प्राप्त होयबाक विश्वास रहल अछि। आश्विन शुक्ल प्रतिपदा सँ पूर्णिमा धरि के 15 दिन के दुर्गा पक्ष सेहो कहल जाइत अछि।